जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन पंडौलमे छी। पंडौलमे आइ आरपीएस ग्लोबल हॉस्पिटलके उद्घाटन छै। एहि उद्घाटनमे बिहार सरकारके वर्तमान उद्योग मंत्री समीर कुमार महासेठ और मधुबनीके सांसद डॉक्टर अशोक यादव, बहुत गोटे और अतिथिगण आयल छथि और डॉक्टर सब जे बेसिकली अगर सबसँ ज़्यादा महत्वपूर्ण जे छै जे डॉक्टर जितेंद्र ठाकुरके अगुवाईमे और जे टीम सब छै, डॉक्टर प्रेरणा झा सब एतऽ उपस्थित छथि आइ उद्घाटनमे। आओर आइसँ जे छै एहि हॉस्पिटलके शुरुआत भऽ रहल छै। ई बहुत नीक बात छै, कियाकि बिहारमे अगर बिहारसँ पलायन भऽ रहल छै तऽ उएह दुआरे, कियाकि एतऽ लोकके रोजगार नहि भेट रहल छै। पर एकटा अस्पताल खुलने बहुत गोटेके एतऽ रोजगार सेहो भेटतै। आओर स्वास्थ्यके दृष्टिए अगर देखियै तऽ आसपासमे पंडौलमे एतऽ कोनो अस्पताल नहि छलै। सबके भागिकऽ कोनो इमरजेंसीमे दरभंगा वा सकरी तक जरूर जाय पड़ै छलनि। लेकिन आब जे एतुका आसपासके गाँवके या जिला, एहि जिलाके लोकसभ छथि, हुनका सबके एतऽ एहि तरहक व्यवस्था भेट जेतनि। मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल छै आओर निजी अस्पतालमे सबसँ पैघ अस्पताल एहि जिलामे ई खुललैए। आओर जे एतुका लोकसभ छथि, हुनका सबके बहुत रूपे एतऽ फायदा भेटयवला छनि। चूँकि अगर इमरजेंसी केस होइ छै, चाहे ओ महिलाके केसमे देखियौ या फिर कोनो तरहके पेशेंटके जरूरी पड़ै छै, तऽ जाइत जाइत एतेक टाइम लागि जाइ छै जे कोनो क्रिटिकल केसमे फेर ओकरा सम्हारनाइ मुश्किल भऽ जाइत अछि। लेकिन आब ओहि चीजके जे छै से समाधान भऽ गेलै आओर एतऽ पंडौलमे R P S global hospital खोलि कऽ कन्हैया जी जे छथि, हुनको योगदान छनि एहिमे। हुनके हुनके आओर डॉक्टर जितेंद्र ठाकुरके अगुवाईमे ई हॉस्पिटल खोलल गेलै। आओर एतुका लोक सबके नजरमे राखैत, खासकर अगर डॉक्टर जितेंद्रके हिसाबसँ जे गरीब तबकाके लोक छथि, हुनको सबके बहुत फायदा भेटतनि। हुनका सबके ध्यानमे राखैत, हुनकर सबके जे खर्चके चीजके जे ध्यानमे राखैत एतऽ इलाज कयल जेतै। आओर सबसँ नीक बात छै कि जे दूर जाइके पड़ै छलै लोकके, बहुत दूर जाइके चक्करमे जे क्रिटिकल केसमे लोकके कैजुअलिटी भऽ जाइ छलैए, से चीजके आब उपाय भऽ गेल छै। आओर एतऽ आबि कऽ लोक एतऽ देखा सकै छथि आओर एतेक लगमे जखन हॉस्पिटल भेटतै तऽ लोकके दूर नहि जाय पड़तै। आओर जे अतिथिगण सब आयल छथि, हुनको सबसँ हमसब बात करब आओर जे डॉक्टर सब छथि, हुनको सबसँ जानब कि ओ दिल्ली एम्स छोड़ि कऽ अगर एतऽ आबि रहल छथि अपन भूमिपर काज करय लए, मिथिलाके लोक लए काज करय लए, तऽ इहो हुनका सबके मतलब बहुत नीक बात छै। आओर हुनका सबके एहि लए धन्यवाद देबाक चाही जे दिल्ली सन शहरके एम्सके छोड़ि कऽ अगर एतऽ आबि रहल छथि, तऽ एतुका लोक लए ई सबसँ बड़ पैघ बात छै जे एम्सके डॉक्टर अहाँके पंडौलमे अवेलेबल रहतथि। आओर गायनिक कोनो एहन महिलाके प्रॉब्लम भेलनि तऽ ओ डॉक्टर सब एतऽ चिकित्सा करऽ लए 24 आवर्स एतऽ अवेलेबल रहतथि। एखन हमरा संगे बिहारक उद्योग मंत्री समीर कुमार महासेठ जी छथि और एठन आरपीएस ग्लोबल के शुभारंभ करबाक लेल आयल छलाह है। केहन अनुभव रहलै? निश्चित तौर पर जब अहाँ बात करै छी तऽ हमरा लगै है कि छोट भाइ हमरासँ बतिया रहल है। हम भावावेशमे भऽ सकै ज़्यादा हम कहि देब, लेकिन इएह लगै छै कि हरेक आदमी जो आगे बढ़े, समीर महासेठ उसको सपोर्ट करे और जो गरीब गुरबा को भगवान माने, निश्चित तौर पे उसके प्रति समर्पण रखे। समाज बहुत तरह का बात सोचता है, बिहार में बहुत लोग सोचते हैं। मैं इतना ही कह सकता हूँ, माननीय मुख्यमंत्री जी, माननीय तेजस्वी जी और अपना और आप लोग के मधुबनी के प्यार से पूरे बिहार में भी मधुबनी का छवि आगे जाए, आपके माध्यम से मैं इतना मेहनत करना चाहता हूँ। समीर भाई, एक महीना पहिले जे छै से अपना सबके पटना में बात भेल छल लालू जी के आवास के बाहर में। अहाँ कहने रही जे बिहारक जे पिछला उद्योग मंत्री सब रहला है, तिनका से जे छै से हम मदद लेबनि। शाहनवाज जी से जे छै से हमर संवाददाता के बात भेल छलनि, ओ कहने छलाह है जे हम समीर जी, ओहो मैथिल छथि, हमहूँ मैथिल छी, हम हुनका मदद करबाक लेल तैयार छियनि। बगल में लोहट छै, लोहट ओ कहने रहे जे दुर्गा पूजा के बाद शुरू हेतै, तऽ की डीपीआर किछु बनलैए एक महीना में? अहाँ कहने रही जे नहीं, निश्चित तौर पे लोहट मिल खुलते, चीनी मिल खुले में दिक्कत छै। लेकिन हम चाहबै जिला में एक निश्चित तौर पे चीनी मिल भी हो, लेकिन वहाँ एथेनॉल का प्रोजेक्ट है जो संभावना है और सबका बेस एक ही है। हमें जिला में सब चीज़ चाहिए और एक नहीं, 100 उद्योग खोलने की परिकल्पना है, सोच है। और केवल इतना ही है कि मधुबनी के लोग उसे स्नेह दे, प्यार दे और जो उद्योग खोलने के लिए आवे, पूरी तरह उसे मदद करें, ताकि जो मधुबनी से जो पलायन हो रहा है, उसमें हम मजबूती लावें कि कोई पलायन नहीं करे, यही मने नौकरी नहीं करे, वो मालिक बने, ये हमारा है। धन्यवाद। धन्यवाद भाई। आरपीएस ग्लोबल हॉस्पिटल पंडौल के आइ उद्घाटन छै, भव्य उद्घाटन। और ओहिमे हमरा सब संगे एखन मधुबनी के सांसद डॉक्टर अशोक यादव छथि। हुनकासँ बात करब और जानब। सर, आरपीएस ग्लोबल हॉस्पिटल के उद्घाटन मे एलियै, केना देख रहल छियै? देखियौ, आइ पंडौलमे आर पी एस ग्लोबल हॉस्पिटलके उद्घाटनके अवसर पर हमसब एहिठाम इकट्ठा छी। बड़ा खुशीके गप है कि ग्रामीण क्षेत्रमे भी आओर एहि तरहके हॉस्पिटल, सब सुविधा युक्त हॉस्पिटल खुलल है। एहिसँ ग्रामीण क्षेत्रमे रहैवला सबके एहिसँ लाभ है। अभी इलाज करबाके लेल ग्रामीण क्षेत्रके लोग दरभंगा या मधुबनी शहर या दूर दूर जाय पड़ै छलनि हेँ, लेकिन एहिठाम खुलेसँ, सारा सुविधा उपलब्ध हुए से एहिठामके लोकके लाभ हेतै। आओर जे हॉस्पिटल खुलला, जे संचालक छथि, मालिक छथि, हुनको हम बहुत बहुत बधाई दै छी कि अहाँ सब ग्रामीण क्षेत्रमे आके सेवा केलहुँ। आओर स्वास्थ्य, कहावत छै कि अगर स्वस्थ जीवन नहीं है तो बिल्कुल जीवन खराब हो जाए। तऽ आओर डॉक्टरके तऽ हमसब मानै छियै कि धरती पर दोसर भगवानके रूपमे। अगर ककरो पर कोनो खतरा होइ छै तऽ धरती पर ओकर डॉक्टर ही इलाज कऽ कऽ ओकरा बचाबैके काज करै छै। तऽ आइ एहि क्षेत्रमे खुलल हँ, यहाँके लोकके बड़ा सुविधा भेटत। ताहि लऽ कऽ हिनका सबके हार्दिक शुभकामना दै छी आओर हमहूँ एहिठाम छी, हिनकर उज्जवल भविष्यके कामना करै छी हॉस्पिटल। सर, मधुबनी जिलाके निजी अस्पताल सबसँ पैघ ई बनलैए, तऽ उद्योगके एहिमे सेहो बढ़ावा भेटतै, तऽ ताहि पर की? कहीं भी हॉस्पिटल आइ जे खुलल है, एहिके माध्यमसँ स्थानीय स्तर या दोसरो जगहके लोकके, बिहारके लोकके एहिमे रोजगारो भेटत। कहीं भी कोइ आज तऽ हॉस्पिटल जे छै या इसकुल जे छै, ई सब तऽ आजकलके डेटमे एक उद्योगके दर्जा प्राप्त कऽ लेलक। तऽ एहिठाम रोजगारो भेटत आ एहिके माध्यमसँ विकास भी हैत। किछु ने किछु दवाके दोकान, मरीज सबके अनाइ जनाइ, ओकर रुकैके लेल, ठहरैके लेल व्यवस्था अगल बगलमे, एहिसँ स्थानीय लोकके, स्थानीय मार्केटके भी विकास हेतै। जहाँ तक फैसिलिटीके बात करिए अस्पतालके, तऽ एनआईसीयू, आईसीयू, इमरजेंसी, सब चीज अहाँके एक छतके अन्दर भेट जायत आओर महिला डॉक्टरके 24 घंटा अवेलेबिलिटी रहतै। तऽ जहियो तरह कोनो क्रिटिकल केस अगर होइ छै तऽ ओहिमे बहुत दूर जाइके जरूरत नहि छै। आब अहाँके आसपासमे, यानी कि पंडौलमे हाई स्कूल चौक छै एतऽ, एतऽ अहाँके डॉक्टर भेट जेतथि आओर नीकसँ नीक डॉक्टर, डॉक्टर जितेंद्र ठाकुर, जे बंगालसँ, बंगाल मेडिकल कॉलेजसँ पढ़िकऽ आयल छथि आओर एतऽ एम्सके डॉक्टर प्रेरणा झा सेहो उपलब्ध छथि। तऽ आशा करैत छी जे स्वास्थ्यके लोकके जे दिक्कत छलैए, जे बहुत दूर जाइके चक्करमे बहुत रास इमरजेंसीमे एहन कैजुअलिटी या डेथ भऽ जाइ छलनि, ताहिसँ कनि निजात जरूर भेटतै। आओर जरूरत छै एहन एहन आओर अस्पतालके खोलऽके, खुलैके आओर बहुत लोकके बाहर नहि जाकऽ जरूरत छै जे अपन जगहपर एहन एहन तरहके संस्थान खोलल जाय, ताकि जे आसपासके लोक छै हुनका सबके लाभ भऽ सकै।